नमस्कार प्रणाम मिथिलावासी, हम अहाँ सबके अंकित मिश्रा और एलहुँ हँ छोट मोट ब्लॉगमे अहाँ सबके किछु बताबऽके लेल, कियाकि आब पूजा नजदीक आबि गेलै, बहुत ज्यादा नजदीक आबि गेलैए। आइ 12 तारीख भऽ गेलैए, दिन समय अब नजदीक आबि गेलै, मात्र 8 दिन बचलैए। तऽ देखाबै छी काली पूजाके कोन प्रकारके तैयारी चलि रहल छै और कोन प्रकारके पूजाके एकदम सब जुनूनमे लागल छै। तऽ बहुत मेहनत कऽ रहल छै एतऽके जते भी कमिटी छथि, ग्रामीण छथि, नवयुवक लड़का छथि, सब ओहि प्रकारके मेहनत कऽ रहल छथि। और मूर्ति सब सेहो बनिके तैयार भऽ चुकल छै, यानी कि झट्टा से एकदम पूरा बन्हा चुकल छै, आब मिट्टीकरण होबऽवला छै। तऽ अहाँके हम किछु पंडीजीसँ सेहो बात करबायब जे कि मूर्तिकार छथि। और एहिसँ पहिले हम अहाँके अपन ग्रामीणसँ संजीव जीसँ किछु बात कराबी और संजीव जीसँ किछु अहाँ सबके जानकारी दऽ दी। तऽ चलै छी पहिले संजीव जीसँ बात करै छी, ओहिके बाद अहाँ सबके प्रमोद पंडीजी छै जे अहाँके मैयाके बना रहल छथि, भव्य मूर्ति बनबै छथि। आइसँ नहि 17 सालसँ पूजा भऽ रहल छै, एहि बेर 17म साल छै। 17 सालसँ प्रमोद जी बना रहल छथि, शुरूसँ लऽ कऽ अखन तक बनाए रहल छथि। लेकिन जब तक ई रहता तब तक हिनके हाथसँ मैया बनथिन और बहुत सुन्दर बनबै छथि। और बुझियौ एहि इलाकामे सबसँ भव्य मैया जे होइ छै ओहि प्रकारके मैया बनबै छथिन। तऽ चलै छी अहाँके पास पहिले संजीव जीके पास और संजीव जीसँ किछु बात करी और संजीव जीसँ किछु अहाँ सबके जानकारी दिया दी। जय माता दी, जय माँ काली, जय माँ भगवती। हकार हकार हकार। समस्त गामवासीके हम संजीव झा हकार दऽ रहल छी और सूचित कऽ रहल छी पूरा काली पूजा समितिके तरफसँ कि अपने लोकनिसँ विनती अइ कि प्रत्येक वर्षके भाँति अहू वर्ष श्री श्री 108 माँ काली पूजा महोत्सव घाट बटरा 17हम पूजा एहि बेर हमसब मनाबऽ जा रहल छी पूरे हर्षोल्लासके साथ। तऽ जतेक भी लोकनि हमर ई वीडियो देख रहल छी हुनका सबसँ विनती जे सब दूर दराज प्रदेशमे छी, गाँवसँ दूर छी, हुनका सबसँ विनती निहोरा गुजारिश कि अपने लोकनि आबऽके कृपा करियौ, कियाकि समय बहुत कम छै। 20 तारीखसँ पूजा छै और पूजाके तैयारी जे छै से एकदम जोरो शोरोसँ चलि रहल छै। चाहे पंडालके काज हुए, चाहे ओ मूर्तिके काज हुए, चाहे ओ साफ सफाइसँ लऽ कऽ जुड़ल जे भी कार्य छै, कमिटी जे छै से ओहिपर पूरा ध्यान दऽ कऽ अपन जे छै से पूरा काज कऽ रहल छै, पूरा कर्तव्यके साथ अपन काजके जे छै से निर्वहन कऽ रहल छै। और आउ एहि सन्दर्भमे जे छै से अहाँ सबके देखाबी कि केना काम चलि रहल छै और कतेक प्रोसेस पर काज छै, कतेक जल्दीसँ काज भऽ रहल छै। तऽ अहाँ सबसँ विनती कि अहाँ सब अबियौ और एहि पूजाके भव्य और सुन्दर बनबियौ। और एहि पूजामे जे छै से अहाँके बहुत रास कार्यक्रम सब छै, अहाँके सांस्कृतिक कार्यक्रमके सेहो राखल गेलै, ओकरो आयोजन कयल गेल छै, बच्चा बुच्चीके कार्यक्रम सेहो छै। सब लोकनिसँ विनती है प्रत्येक वर्षके भाँति अहू वर्ष अहाँ सब आबू और आनन्द लिअ, माँ कालीके आशीर्वाद प्राप्त करू और एहि पूजाके भव्य बनाउ। जय माँ काली। आउ मूर्तिकार जी से अहाँ सबके बात करबाबी केना मूर्ति बनि रहल छै, केना पंडाल बनि रहल छै। आउ तऽ हमरा सब संगे जे छै से मूर्तिकार प्रमोद पंडित जी जुड़ल छथि और हिनकासँ बातचीत करी और पूछी। प्रमोद जी, पहिले तऽ अहाँके स्वागत है और अपनेके जे छै से बहुत बहुत धन्यवाद कि अहाँ पिछला 17 सालसँ जे छै से अपन सेवा दऽ रहल छी। मैया कालीके प्रतिमा अहाँ जे छै से भव्य और सुन्दर स्वरूप बनबै छी, एहिके बारेमे की कहऽ चाहब? मतलब बहुत सारा अहाँ गाँवमे जाइ छी, बहुत सारा पूजामे अहाँ बनबै छियै, लेकिन घाट बटरासँ अहाँके एगो हमरा लागैए एगो अलग कनेक्शन भऽ जाइ छै जहन आदमी लगातार काज करै छै। 17-18 सालसँ अहाँ आबै छी, की कहै चाहब? कहबै कि कहै तऽ छियै इहे कि बहुत दिनोसँ मूर्ति अहाँ बना रहल छी घाट बटरामे, और तकर बाद जे छै कि अहाँके तन मन धन से पूजा पाठ करू। बाढ़ि पानि सेहो अहाँके यहाँ आबि रहल है और एहन भव्य मूर्ति बनि रहल छै, केना ई अगर पानि आबि जेतै तऽ पूजा पाठ केना हेतै? से बहुत सही बात छै, ओ मैया के कृपा रहतै। मैं अहाँ से ई हम पूछऽ चाहै छी कि अहाँ जे छै से 17 सालसँ आबै छियै तऽ अहाँके जे छै से एगो होइ छै ने कमिटीके प्रति जे छै से कि हँ कतेक जगह होइ छै सौ तरहके बात होइ छै, पर एहि तरह अहाँके कोनो एहन तरहके लगलै कोनो कमिटीसँ या ग्रामीणसँ कोनो तरहके कि हँ मतलब व्यवस्था नहि ठीक लागल, चाहे अहाँके रहऽसँ खाना पीनासँ रिलेटेड, पाइसँ रिलेटेड, बहुत सारा चीज होइ छै, कोई एहि तरहके कोनो प्रॉब्लम आइ तक अहाँके कहियो भेलै नहि? कमिटीसँ हमरा कोई दिक्कत नहि, बहुत अच्छा है, बहुत या कोनो व्यवस्था है। ग्रामीणसँ या कोनो एहन तरहके जे छै से? नहीं, ग्रामीण से भी खुश छी हम, कमिटी से भी खुश छी, बहुत गाँव के आदमी से भी खुश छी। यहाँ कोई तरह के दिक्कत नहीं, बहुत बढ़िया छै। हाँ, और बहुत स्वागत भी होइए, कोई तरह के दिक्कत नहीं है, बहुत बढ़िया बात छै। एहि लऽ कऽ बहुत दिनों से यहाँ मूर्ति कोनो आइ से नहि अबै छै। वएह छै, जतऽ व्यवहार छै आदमी ओतै। शुरुआत कयल तऽ हमरे छै यहाँ। बिल्कुल बिल्कुल। हाँ, एहि लऽ कऽ एहि सबमे कोनो दिक्कत नहि छै। बहुत बहुत धन्यवाद। और मूर्ति हमरा लागै अहाँ 3-4 दिनमे जे छै से कऽ देबै? हाँ, 2 दिन के अंदर में रेडी भऽ जायत। छलै तऽ प्रमोद जी। और एहिबेर देखियौ गणेश जी के जे छै से लुको अहाँ एहिबेर लागैए डिफरेंट कऽ देलियै पिछला बेरसँ, नहि? एहिबेर किछु चेंज केलियै? पूरा डिजाइने चेंज है, पूरा डिजाइने चेंज है। देखियौ एहिबेर गणेशो जी के जे छै से लुक अहाँके जे छै से चेंज छै प्रतिमा हुनकर, और बहुत सुन्दर प्रमोद जी मूर्ति बनबै छथि आओर 17 सालसँ अपन सेवा दऽ रहल छथि आओर ई 17 वर्ष जे एलथि है आओर बहुत बढ़िआँ बहुत नीक आदमी छथि आओर बतेलथि है जेनाकि आउ। ओहिके बाद जे छै से पंडालके कार्य सेहो प्रारम्भ भऽ चुकल छै आओर ओहिके बाद जे छै से भवन जी एता, हुनको से अहाँके बातचीत करबायब।